तऽ केहन छियै अहाँ सब? तऽ आइ हम मिथिलांचल के सबसे पैघ बीमारी नहीं नहीं बीमारी नहीं, मिथिलांचल के सबसे पैघ क्रिएटर के बारे में बात करऽ जा रहल छी, जे अपना आप के खुद से अपने से बड़का बड़का टाइटल देलखिन ये, जेनाकि tiger of Mithila, lion of Mithila, Mithila के सबसे बड़का क्रिएटर, बुझलियै ने, एकदम पावर स्टार ऑफ मिथिला, बुझलियै। अपने मोन से लोग बुझे न बुझे, लेकिन ओ अपना आप के लायन ऑफ मिथिला बुझै छथिन, टाइगर ऑफ मिथिला बुझै छथिन अपने मोन से। लोग कहे चाहे नहीं कहे, दूसरा के लोग की लोग नहि दै छै टाइटल, मानि लिअ दर्शक दै छै, जनता दै छै, ई अपने आप से खुद के नाम राखि लै छथिन, हम छियै टाइगर ऑफ मिथिला, हम छियै लायन ऑफ मिथिला। लोग माने चाहे नहीं माने, दर्शक माने चाहे नहीं माने, बुझलियै ने? एकरा फॉलोवर छै इंस्टाग्राम पर 2 लाख, लेकिन ई अपना आपके एना प्रस्तुत करै छथिन जेना लागै छै एकदम पूरा 5-10 मिलियन एकरा इंस्टाग्राम पर फॉलोवर रहे, यूट्यूब पर 30-40 मिलियन सब्सक्राइबर रहे, एकदम पूरा सौरभ जोशी आ केडी मिनाटी एकर पैर के नीचा में एकदम एना। सबसे पैघ क्रिएटर रहे चाहे नहीं रहे, लायन ऑफ मिथिला रहे चाहे नहीं रहे, टाइगर ऑफ मिथिला रहे चाहे नहीं रहे, लेकिन डिंग हाँकै में हवाबाजी में तो ई एक नंबर छथिन, बुझलियै ने। एकदम बड़का बड़का डिंग हाँकता, हे ई हो फलना चिलना गप सप दै में एकरा कोई पीछा नहीं छोड़ सके। अहाँ सब तो बुझिए गेल हेबै कि हम ककर बारे में बात करऽ जा रहल छी। अगर अखन तक नहीं बुझलियै छी कि हम ककर बारे में बात कर रहल छी, तऽ सरकार या तऽ अहाँ मिथिला के नहीं छियै, अगर मिथिला में रहै छियै तब अहाँ यूट्यूब इंस्टाग्राम से अहाँके कोनो नाता नहि, बुझलियै। जीवन में अहाँ कहियो यूट्यूब इंस्टाग्राम चलेने नहि छियै। अगर इंस्टाग्राम चलबै छी तऽ ई एहन बीमारी छै जे सबके फीड में चलि जाइ छै। खन लाठी लए कऽ, खन रसगुल्ला खाइत, खन मौस भात खाइत, खन 250-200 ग्राम वाला वीडियो बनबैत, तऽ खन छपरी वाला, वही सब किरदानी ई करैत रहै छै भरि जीवन, बुझलियै ने। अखनो तक जो नहि जानल छियै तऽ चलू एकर वीडियो देखू काटटा। तऽ चलू ई वीडियो शुरू करै छियै बिना किसी देरी के। चलू केस कटिंग कराबै, एतऽसँ आरि एतऽसँ धूर, भोम में 4टा कट, तऽ दाढ़ी के ब्लेड जेना मरबे ने, मतलब अंधाधुन। ई आदमी दोसरा के कहै छै छपरी, लेकिन एकरा पते नहि छै सबसे पैघ छपरी इएह छै। ये बड़ी अच्छी बात कही आप। एकर एकटा ई वीडियो देखियौ। हमर टैलेंट पर, यानी कि हम जे वीडियो बनबै छी अपन आवाज में, ये फंस गया सीएम। ई वीडियो में एकर गप पर नहि जाउ, बुझलियै। ई जे अपना आप के एना करके भौं में मारले छै तीर धनुष, पता नहि कोन बाण चलि गेली, एना करके उमर जा रहल छै, पता नहि समझ में आबै छै। ई दोसरा के दूसै छै, सबसे बड़का छपरी इएह छै। एकदम भौं में एना लकीर मारै छै, बुझलियै। कटा ई टकला रहे, बड़की तरकी भेल हेतै, एकर दियाद में केओ मरल हेतै तकरे नहि, तऽ ई केशो एकदम पूरा डिजाइन में कटबै छै, बुझलियै ने, पूरा एकदम एना जीरो रहत। आ ई दोसरा के दूसै छै। एकटा नहि छै अपना सब कहावत छै, मोन है कान दीपुआ नाम हगना दोसलक पदना के, वएह हाल छै एकर। अपना अपने 76टा छेद छै, ओ नहि देखै छै, लेकिन दोसरा के ओकरा देखतै, बगल वाला के देखतै, पहिले अपना सुधर। अच्छा हमको सिखा रिया है। और एकर एकटा वीडियो वायरल भेलै जकरा मे पूरा एकदम 250 ग्राम वाला कहि रही गुंडागर्दी है, करै छै ओ करै छै, एकदम पूरा गुंडागर्दी वाला स्टोरी लगबै छै, गाना लगबै छै अपन रील्स पर। तू कोन दूध के धुलल छियै, तू है तो वएह कर्म करै छी। देखियो एकर ई वाला वीडियो। जिससे आप परिचित हैं वो व्यापारी थे और हम बाहुबली हैं। ई बाहुबली छियै, बुझलियै ने, सबसे बड़का बाहुबली इएह छियै। ई दोसरा के कहै छै, बताबू, हाथ में लेलकै डंटा, ई दोसरा के कहै छै। एक से एक छपरी पनी, एक से एक नारियल वाला एकर किरदानी छै, बुझलियै, सब टाबे। ई बस दूसरा के दूसलक, अपना नहि देखलक। और एकटा वीडियो देखियो एकर। कहू रोड पर धऽ कऽ झूठो के एना एना करैत रहता ने रे, आ खसै छै तऽ मुँह कान एकदम बिदोरि गेल, कुकुर जेना भऽ गेल। कथी लए एना करे के रोड पर उतुत हैं? वीडियो में दोसरा कहि रहल छै, छोड़ा सब लहरिया कट मारि के गाड़ी चलबै छै। रे गधा, तू कोन एकदम एकदम अस्थिर से एकदम मनुख जेना गाड़ी चलबै छै, तू तऽ तहिने चिबड़ गई बे हैं। देखियो एकर ई वाला वीडियो, कोना एकदम गाड़ी पर ठाढ़ भए के नागे डांस कर रहल छै, देखियो। गिर जेतै मुँह कान टूटि जेतै, मोने खनहन। देखियो एकटा वीडियो बनेलकै भोज के, जे कहै छै रसगुल्ला के जेड प्लस सिक्योरिटी छै। ई वीडियो देखियो पहिले, ओकर बाद हम बात करब। ई अहाँके भोज में जे मिठाई वाला रूम होइ छै ओहिमे, आ एकर जे सिक्योरिटी रहै छै से जेड प्लस सिक्योरिटी जे मोदी के भेटल छै, इहो सब टाइट। गेट के आसपास में एबै कि तुरंत पूछत की बात बौआ। रे होशियार के नाना, रसगुल्ला वाला घर में जेड प्लस सिक्योरिटी खातिर छै, कियाकि घरवाइयो के पता छै सार तू छी दरिद्र, खाय पिए में एकदम पूरा छी पारंगत, बुझली ने। एको रसगुल्ला सबटा अकेले खाय लेबही, तैं खातिर सिक्योरिटी जेड प्लस सिक्योरिटी छै तोरे लेल। तू जाके एकदम हब हब करके सबटा खा लेने। नहीं, हम झूठ नहीं कहै छी, एकर वीडियो देख लियौ कोना खाइ छै, एकदम राक्षसी एकर भोजन छै, हेतै हेतै, बुझलियै ने। ई जे हम बदनाम नहि करै छी, जे सच्चाई छै, एकर एकटा वीडियो देख लियौ कोना खा रहल छै। रसगुल्ला खाइ छी तऽ गाड़ियो नहि। गिनती नहि करू। सिट्ठी खायब तऽ कोनो डायबिटीज हैत तऽ नहिए खायब, जाबे तक नहि भेल ताबे तक खा लिअ। आ रमन हाथ हटाब, झाँपि के। ई तऽ भेल खाली रसगुल्ला खाय वाला वीडियो। एकटा आओर वीडियो देखियौ ने, आम कते खेलकै, आम के छिलका हेते हेते करे जमा करि देलकै। ई एहन बात नहि छै, खाइ छी हमहूँ, लेकिन मनुख जेना खाइ छी। हमहूँ मिथिलेश छी, हमहूँ एहने खाइ छी, लेकिन एना नहि खाइ छी दरिद्र जेना, एकदम पूरा एकदम चीट चीट के एना नहि। एकरा भोज खाय काल बैसल तक नहि आबै छै, कोना बैसल जाइ छै पलथी मारि के भोज खाय काल ओहो नहि आबै छै, लेकिन ई खायमे छै एकदम पूरा पारंगत। देखियौ ई वाला वीडियो कोना बैसल छै, मनुख जेना बैसल छै, देखियौ तऽ। दिल्ली से आबि कऽ खेलक हेतै। दिल्ली में जे लोग के इंजन सीज कऽ जाइ छै। देखियौ मनुख जेना एको रत्ती बैसल लागै छै? ई मनुख वाला लक्षण रहै? एना बैसै छै लोक भोज खाय काल? आइ हमहूँ सब जाइ छियै भोज खाय, पूरा एकदम पालथी मारि कऽ बैसै छियै आ दै छै पकड़ि कऽ तोड़ि वाला बात छै। एना बैसल जाइ छै रे आइ गधा? जींस के अंदर से पूरा एकदम घुटना बाहर निकलि रहल छै। तू दोसरा के कहै छी छपरी, आ तू तऽ अपने जींस देखी केना पिन्हले छी छपरी वाला। दिल्ली से आबि कऽ खेलक हेतै। तू छपरी ने छपरी अल्ट्रा प्रो मैक्स छी। एकटा छपरी अछि, एकटा छपरी प्रो होइ छै, एकटा छपरी प्रो मैक्स होइ छै, एकटा छपरी अल्ट्रा प्रो मैक्स होइ छै। तू अल्ट्रो से बढ़ि के छी। ओ एकटा गरीब वीडियो देखियौ। ई दोसरा के जे गाड़ी नीक से चलबै नहि तऽ उड़ि जेबी। अपना देखियौ ओकरा किरदानी, गाड़ी कोना घुमबै छै। ई मतलब दम देखा रहल छै, ढेरी दम छै रे गधा, ढेरी दम छै। जेना भोज में परसिया बारीक बनि जो एकदम उठेते रहिए रसगुल्ला के बाल्टी, सकरौरी के बाल्टी, तब ना बुझबो दम छौ। आय आगाँ वाला उठकायल चली दे, देखी गाड़ी वाला। तू मतलब तोहर हमरा लागि तोहर किरदानी से पूरा मिथिला हरान छै, तंग छै। ये बड़ी अच्छी बात कही आप। ई गाम घर के अगत्ती छौड़ा सब डीजे पर तेना नाचत जेना मिर्गी तिर्गी आबि गेल रहे, बाप बाप करैत रहे। ई वीडियो में कह रहल छै ई गाम घर के गत्ती छोड़ा सब पूरा डीजे देखला के बाद बोखला जाइ छै, नरहेल जेना जाइ छै, पागल जेना नाचा लागै छै अगत्ती छोड़ा सब। रे नुनू, सबसे बड़का अगत्ती तऽ तू है छी। आ देखियो कोना डांस कर रहल छै भोजपुरी गाना पर, देखियो। फेर वएह फेकरा हमरा याद आबि रहल छै, हगना दुसलक पतना के, जकरा अपने घर में 76 टा छेद छै। कुत्ता जेना एना एना एक एक टांग उठा के नाचि रहल, जेना कुत्ता नहि मुतै छै एक टांग उठा के, ओना एक टांग उठा के नाचि रहल छै। बड़ा बेजोड़ डांस। सुनू, तू दूसरा के दूसै छी रे। फेमस भइल यूपी बिहार में कई के मर्डर हो ए हो। आँय, क्या टा मजा करली रे हो बाप, बड़ा भयंकर गुंडा छै। दूसरा के कहै छै ई बदमाशी गुंडा हे, ई आजकल गैंगस्टर, ऑनलाइन गैंगस्टर, सबसे बड़का ऑनलाइन गैंगस्टर, चुटपुटिया हीरो। 250, 200, 250 ग्राम वाला सब चालि तोरामे छौ। एकोटा चालि नहि छौ जे तोरामे नहि छौ, एकोटा गुण नहि छौ जे तोरामे नहि छौ। ई हरेक गुण तोरा छपरी वाला गुण मिल रहल छौ, बुझली ने? एकदम सब गुण मिलै छौ तोरामे। एकोटा गुण अगर 19 20 हेतौ तऽ हमरा 36 नहि 36 गुण छपरी वाला मिल रहल छौ, बुझली ने? जब भरे शौक में तेरे अरे तू कर रही बात बसंती की, गब्बर भी नाचे। वाह, वेरी वेरी गुड। ई ई चिड़िया वाला बंदूक मारे से गब्बर नाचते हैं। ए सुन सुन, इधर बेटे, बात सुन। रे बाप का की कहियो हम आब भाई, अहीं सब कमेंट में बताबू एकरा की करल जाए। बाप रे बाप, हद कर दिली तू रे, तू हर पार हद पार कर दिली है। छपरी बने के एकदम हद पार छौ तोहर। हमरा एकर किरदानी देख के किछु नहि फुरा रहल छै, बुझलियै? किछु सुझिए नहि रहल छै, एकरा की उपाय करल जाओ। महादेव, हमर ई पहिल रोस्टिंग वीडियो रहै, तऽ उम्मीद करै छी नीक लागल हैत ई वीडियो। हम मिथिलांचल ब्लॉग्स पर नवझाके रोस्ट करले छियै, तऽ अगर किनको खराब लागल तऽ भाय माफ करब हमरा, ठीक छै ने? पहिल वीडियो छै। लाइक, कमेंट और नया नया आयल छै हमर यूट्यूब चैनल पर तऽ जरूर सब्सक्राइब करके जाउ, ताकि अहाँ सबके मैथिलीमे रोस्टिंग मिलैत रहै, ठीक छै? पूरा एकदम धमाकेदार वीडियो सब एकदम सब्सक्राइब कर लियौ और एहने एहने वीडियो सब एकदम रोस्टिंग वाला एकदम जबरदस्त मजेदार वीडियो सब अहाँ सबके बीच आनैत रहब, ठीक छै ने? तऽ अहाँ सब जरूर से जरूर हरेक वीडियो के देखबै और अपन दोस्त सबके शेयर कर दियौ, ठीक छै ने? की कनिटा बुझै छियै ने, मजा हेतै की। चलू, मिलै छियै अगला। जय हिंद, जय भारत, जय मिथिला, जय मैथिली। टाटा, बाय बाय।